फेर आइ लेट कऽ देलियै काकी। की कहू बौआ ये, भरि टोलाके जे छै से हमही गछि लेने छियै ने, आर के छै कहऽवाली हमर सिरा से बुझू एकदम माथामे सरदर्दी भऽ गेलै। अहीँके तऽ आइ लेट भऽ गेल। की कहै छी बौआ, आउ जल्दी, हम अहीँके कथा कहि दै छी आ फेर हमरा एकठाम जायके छै। बौआ ये, गौरी पूजू, बिसहरि लिखू, आ बहिने गीत सब कहथुन ने, लेट होइ छै। पुरहितनी छियै अहाँ, पाइ लेबै अहाँ, गीत कहियै हमसभ। ए मने पुरहितनी हम छी तऽ गीतो हमही कहबै? कहथुन ने एगो दूगो। बौआ गे हो, कहै छियै, हमही गीत कहै छियै। बौआ, खोंचि लिअ, गोर लागू आ नीकसँ जे छै मोनसँ बिनी सुनू। बिनी कहै छी। बिनी फूल झाड़ि कोन, बिनी उठल पहिल कोन। आब जे छै चनाइके पूजा कऽ लिअ। हँ, उजरा उजरा फूल देबै चनाइके। हँ, चनाइके गीत कहथुन। चनाइ बाबू यौ अहाँ। बौआ, गोर लागू। आब जे छै कथा कहै छी। भागीरथके जन्मके कथा हम कहै छी। सब गोटा मोनसँ सुनै जाइ छथिन। दीदी, इहो सब सबटा काज बौआ अकेले करथिन? आँय ओ पाहुन, अहाँ किया एलियै? या माय एतबो नहि सिखेने अइ? आँय जे गेलियै तऽ कनि जे छै से पूजा पाठमे कनियाके मदद कयल जाइ छै। बैसही एलियै खाली पूजा पर? कनि फूल छिड़ै बौआके मदद करियौ। तऽ फूल छीटमे लागे सोहान राम जी के कोबर में। हे, नीकसँ लोक फूल चढ़ाबै छै कि एना? नीकसँ देथुन ने। हाथ हिनकर हिलै छनि बेसी। माय पानि पिया कऽ पोसने छनि, दूध तूध नहि पियेने छनि? आँय बुझथुन तऽ देहमे सले नहि लगै छै बड़ बाबूके। बौआ, आब जे छै दीप मिझा लिअ। दीप दीप हारा जादू बा। दुनू गोटा जाकऽ भगवतीके गोर लागि लिअ। गौरी वाला प्रसाद जे छै से बड़ बाबूके खुआ देबै, बाकीके प्रसाद जे से सब गोटाके बाँटि देबै। आइ अंतिम दिन छै पूजाके। आइ जे छै से सोहागो तोहाग मथाइ छै। सोहाग के मथ? अच्छा अच्छा, अहाँ मथबै तऽ बैसियौ ने, मथियौ ने, कथा हेतै संगमे सोहाग मथऽवला। आ टेमी के दगथिन? विधकरी कहाँ छथिन? बजबियौ। बाप रे, लेट होइ छै। बड़ बाबू, बौआके आँखि झाँपि लियौ। हँ, टेमी पड़तै आब। सब गोटामे जे छै से सोहाग बाँटि देबै, एको आदमी छूटऽके नहि चाही। सोहाग जते बँटै छै तते जे छै पबनैतिनके सोहाग बढ़ै छै। आ लिल्ली डाली सब, मच्छी डाली सब आयल हेतै ने? हँ, तऽ सब गोटाके बाँटि देबै नीकसँ। जते बँटथिन ई सब चीज तते जे छै पबनैतिनके सोहाग बढ़ै छै एहि सब चीजसँ। हँ। तऽ की सब भेटलै हिनका? हमरा कहाँ किछु भेटल तुच्चो। साड़ी ताड़ी तऽ सबटा हिनके भेटल हेतै ने? नहि, पबनैतिन जे छलै छौड़ी अपने सटर सटर अपने की कहैया हमरा जे हम नहीं देंगे, हमरा पाबनि वाला साड़ी है, हम नहीं देंगे। हम कहलियै, एहनो कहूँ भेलैया? एक युगसँ जे विधि विधान चलल छै जे पबनैतिन जे साड़ी पहिर कऽ पूजा करै छै से साड़ी पुरहितनीके होइ छै। नहि देलक हमरा। निकालि कऽ दूगो साड़ी देलक, पोलिस्टर ओहने फिक्का रंग। हमरा देखै छथिन कि हम लाल पियर साड़ी हम पहिरै छी एकदम सूती, आ हमरा पॉलिस्टरके साड़ी कहूँ पहिरल होइत? हम कहलियै, नहीं नहीं बौआ, रख लीजिए, आप अपने रख लीजिए, हमरा तरफसँ आशीर्वाद ही बुझिएगा। दऽ देलहुँ, हम किया लितहुँ? हिनका तऽ बूट बेसीके भेटल हेतै ने? ई बेसीके कहाँ दून, हमरा ततबे देलकै जते लोक सबके देलकै ततबे देलकै हमरो। कहै छै कि जे हम दू रङ्गके नहि करै छी, हम पुरहितनी छलहुँ हेँ, हम अहाँके रोज रोज आबिकऽ कथा कहै छी। तऽ कहै छै कि जे रोज रोज तऽ लोको सब आबैए हमरा अङ्गना हकार पूरऽ लए। बुझबै एहन सनके बात। दालि परका चाउर तऽ हिनके भेटल हेतै ने? मार बाढ़नि, ओहन चाउर हम लितहुँ गऽ? हमरा कहैया कि एक तऽ एतनी एतनी ओकरा भार एलैया सासुरसँ, एतनी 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 सब चीज। ओहिमे हमरा की कहैया जे डालै परका चाउर तऽ हिनके हेतनि। हमहूँ कहलियै, देखै छियै। देखलहुँ तऽ गे माय, एतनी एतनी चाउर, ओहोमे कोटा परका चाउर। हम कोनो नहि चिन्है छियै। हम कहलियै कि जे बहिन ये, इएह चाउर राखि लेत, हमरा के चाउर खाइया? हमरा अपने जे छै से सुगर अहिने, तऽ हम चाउर नहि, हम रोटिए खाइ छी। आ कहियो कहियो जे भात खायके मोनो भेल तऽ तुलसी फूलवला चाउर ई आनि देलखिन हेँ, ओएह खाइ छी। ई सब चाउर हम नहि खाइ छी, राखि लेत के माय, राखियो लेलकै। लहठी भेटलनि कि नहि हिनका? लहठी? दूर जाउ। लहठियो जे ओकरा सासुरसँ आयल छलै से अपन सबके अजिया साउस जे पहिने रहल हेथिन तीसी फूलके, डिट्टो वएह लहठी रहै। हमरा नहि नीक लागल। हम की कहलियै, झूठेके बहाना मारि कऽ जे हमर नापके नहि छनि बहिन ये। तऽ राखि लेलकै, एक बेर कहबो नहि केलकै। तऽ हमरो कोन जरूरी जे खुशामद करऽ जैतौ किछो? हमरा अपने बेटी सब आ बेटा सब जे अबैया, पुतहु सब हमर, से एहन सुन्दर सुन्दर लहठी हमरा दऽ कऽ जाइया। हमरा कोन जरूरी अइ? हमरा कोन जरूरी अइ ओहन ओहन लहठीके? एहन सुन्दर सुन्दर लहठी छोड़ि कऽ जे हम ओकरा सासुरके लहठी लए मरऽ जैतहुँ? हमहूँ किछु नहि कहलियै, जाय देथुन। तऽ लऽ दऽ कऽ हिनका किछो नहि भेटलनि? नहि, लऽ दऽ कऽ वला कथी कहू, नहिए बुझू। कनि मनि दक्षिणा जे छै से दऽ देलक। भगवान भोग दौक, पबनैतिनके भोग दौक, दुनू बर कनियाँ जीवो। हम पुरहितनी छियै, हम तऽ इएह आशीर्वाद देबै ने, भगवान भोग दौक।